पोथीगण फाउंडेशन विगत किछु वर्ष से विभिन्न तरह के मिथिला मैथिली से जुड़ल रचनात्मक कार्यक्रम सब करैत आबि रहल अछि, चाहे व्याख्यान माला हो, पश्चंतीन कवि गोष्ठी है, या सचेतस कार्यक्रम हो, या राजकमल चौधरी पर आधारित क्विज एगो इनका नाम से एगो प्रतियोगिता है, या और बहुत तरह के योजना अछि। तऽ एहि पर की नीक या बेजाय प्रतिक्रिया फाउंडेशन के? बेजाय के तऽ कोनो बाते नहि छै। ई फाउंडेशन बढ़िया क्रिएटिविटी शुरू केलथि है आ बढ़िया आनंद मोहन जी के दृष्टिकोण सोच में सकारात्मक रहलनि। दिल्ली में रहै छथि तऽ ओतौ मैथिली के बढ़िया गति संचालन छलथि है। दरभंगा में जहिया से एलथि है हमरो सब बहुत जुड़ाव छनि, व्यक्तिगत रूप से हमरा सबके बढ़िया संपर्क अछि, बढ़िया क्रिएटिव वर्क सब कऽ रहल छथि। एहि प्रकार के छोट छोट काज करैके आवश्यकता छै। मैथिली में सब बड़का बड़का हम सब बैनर ठाढ़ करै छियै, बड़का बड़का बैनर से बेसी महत्वपूर्ण आइ काल्हि जे बहुत बेसी जे फेस्टिवल संस्कृति जे आबि गेलैया ताहिमे किछु आबि नहि रहल छै। फेस्टिवल हमहूँ जाइ जाइ छी, ओहिमे मैथिली कार्यक्रम हम जाइत छी, लेकिन पर्यटन के अतिरिक्त ओहिमे बहुत किछु होइ नहि छै। साहित्यिक पर्यटन छी तऽ साहित्यिक पर्यटन ई छियै क्रिएशन। हम सब जे गोष्ठी करै छी मधुबनी मे तऽ ओहिमे की करै छी जे 5टा नवो लोक के कतौ ने कतौ से लबै छियै ने, तऽ ओहिमे जोड़ै छथिन। तहिना एहिमे जे लोक सब आबि रहल छथि, विद्वान सब आबि रहल छथि, आ दरभंगा तऽ सांस्कृतिक राजधानी छियै, तऽ एहिठाम तऽ एक से एक विद्वान लोक अबै छथि।